सर यौ, यौ सर, रुसना दुआर पर कुर्सी नहीं आता। बुझा जे पहुना के कुर्सी मांगे छलै ना। ए दीदी गे, ए दीदी, दीदी गे। कथी भेल रे, एते हल्ला करै छी दीदी दीदी? आ दीदी के खबर कटी कहबो, नानी कहबो, आ दादी कहबो, आ तऽ मौसी कहबो। चुप, दीदी दीदी छियो तऽ दीदी नहि कहबै तऽ की कहबी, नानी मौसी? ए तू ने कहै छी, कथी कहै छी? अले चुप, कोन काम छौ से कह। आ कहै कि पहुना कुर्सी मांगे छलौ। कुर्सी मांगे छलौ? हाँ। तऽ ओहि घर मे जम देखिए, हमरा से पूछै छी? आ घर मे हौ? हाँ, घर मे छै। एक, दू, तीन, चारि, पाँच। भरि दिन लगा दे केना कुर्सी लै खातिर गनि गनि कऽ चलै छै ओ सीढ़ी कऽ। दे आ गिर पड़ियो कतौ लए कऽ। एक, दू, तीन, चारि। नीक से जाइ हो। हाँ तऽ तू चिंता नहि कर हाँ। हाँ, ले जाओ। हाँ, चल देबै। हेलो बा, एक एक फोन नहीं है, डोलू नहीं हो, अरे फोन डोलू। अरे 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 अरे, जाने फाले वाला काम करे छियै। हाँ सेकन अखने हमर गलती ने दबाई गल छले मोल देती तो तू हमरा माय के दे बेटा आन को। एना करियौ, खड़ा हो। हाँ हाँ। हे फूल जे छै उठा के आनू के एकटा गमला एतऽ के राखू। कटेगा? एतऽ के। तू गमला कथी करबा? सेल्फी खचेबै, अहाँके हीरो बनायब। हाँ, हीलो। हीरो बनबै ने? ले ने आउ। हाँ, रहै छै तऽ लेकिन नीके लगै छै। अरे खेबे ने करैया हमर दालि भात तरकारी, लेकिन जे कहै छी से हर हर के करना घुरै छै। रुसना ये, ये रुसना, एतऽ के राखू, एतऽ के राखू, एतऽ के राखू। हाँ। मोबाइल लेने तऽ हमर अंगना से। मोबाइल? हाँ। केकरा कहै छै मोबाइल? मोबाइल फोन करे वाला, सेल्फी खींचबे, अपना आरके हीरो बनायब अहाँके। तऽ दीदी तऽ पुछबै तऽ हेतै ने। दीदी से लऽ के ने कहियो ने, जीजाजी कहियो दै लए। दीदी, दीदी गे। की भेलौ? अब भेलै ना कुछो गे, तोरा के हम समझ भेलै बोले आ कहली कि पाहुन मोबाइल मांगल कहन। मोबाइल की करबी? आ कोट गेल। हाँ हाँ, पाहुन दुनू गोटा साटे साटे हीरो बनबै। मोबाइल लए के हीरो बनबै? हाँ, सेल्फी वीडियो बनबै, वीडियो। ए वीडियो बनेबी आ सेल्फी खिचबी? हाँ। ई बात के कहलको? तोहर पाहुन कहलको? पाहुना कहलकै। मुँह न काने हीरो बनते, रुका दै छु। चलाटा नीक मुँह कान छै हमार, अपन मुँह तो लगे ना ठुट होले थोड़ा का लोग ना टूस लावे है। जल्दी ला ना। चल, हमहूँ जाइ छियै, हमहूँ हीरोइन बनबै, चल। जो हीरोइन बनबी? हाँ चल, तोरा आरके हीरो बनबी तऽ हम हीरोइन नहि बनबै? चल ना, पौना एक नंबर का ट्रेनिंग दे तू। हाँ तऽ चल। लो एक कदम लो। लिअ। मोबाइल आनिए दियो रुसना, अहाँ एक कदम लियो। हाँ। सेल्फी लिए ना। केना ओकरा करे? मोबाइल चलबल होइ छै, निकालि कऽ दू ने। एना के दाबू। हाँ। आ एना के जे छै एना के पकड़ने रह कैमरा लिए, कैमरा में। हाँ। तो नीक लगे ना दे। तब ना। हाय ले जो ये कढ़ैया खा। हाँ, एना के लिया ले छै दे या या। हाँ। गला के नीचे चटी, पची के पीछे चटी, चटी के पीछे है परंगा, परंगे पीछे दिल लटका। हे तोरा अपन मुंह देखा ने ओहिमे। देखाइ छै तऽ अहूँ तऽ की ने की करै छी। मुंह बाप नहि छै देखै छी ने, कहै छै डांस करे ले तऽ काली तेरी चोटी है परंगा तेरी गाल में, काली तेरी चोटी है परंगा तेरी गाल में, किसी मचल में आ गया जे दिल है जे बड़ी मुश्किल। और नहीं कन की ला मारै छै यौ? हम गीत गाबै छै, एना एना करै छै यार, सब चीज के धोखा दे खल गड़बड़ा देलक। दीदी, अखनी छोटका दिमाग होइ छै ने, छोटका दिमाग ओहि पर मारि देलकै। हम पगला देबै तब की हेतै? बड़का दिमाग कहिया छौ? जहिना तोरा छौ छोटका दिमाग तहिना तोरा दीदी के। काम कोनो भेटै छौ कि नहि भेटै छौ? हँ, बुढ़िया ई ई एकरा ध्यान रखने छी, महीना लगा देलकै खाइ छै ना, आ इएह टिकटॉक आ फिकटॉक जे बनबै छै एहि से गुजर जेतै, आ ओकरो बड़ देने रहै छै। एहि रे तू आयल छठी। माँ हाँ? दीदा कहले कि चल हम हिलो बना देबो, हिलो। बोली तऽ फुटबे न कर छै। ए, माँ कहि दै छी रे, माँ तैं घर जा कऽ। ए दोसर कैमरा लगा। एकरा ध्यान रखने छी, एक महीनासँ काम टहल सबटा छोड़ि देली हैं, एतेक खाइ छी आ ओकरो बर देने छी, आबै छियै ने तऽ कथी कहै छै एकरा टिकटॉक बनबै छै, एहि सब गुजर जेतै। माय नाम अटबी तऽ हम खाइ छियै अटबी, अब हम भरि दिन हम गुजरला काटि लै छियै, आ दीदा के आगे पाछे घुमै छियै ने तऽ हमरा दिल के सुकून मिलै छै, आ जब तक दीदा छै ने जीवित तब तक हम छै, दीदा मरि जेतै तऽ हमहूँ चलि जेबै। तोहर बाप मरतौ, तोहर मौसा मरतौ, मामा मरतौ, हमर बेटा खेन मरतै, जीजा मरतै, ता धरि रहबै। ए ले बैग तेग ले, ले अपन वापस निकल, निकल हमरा घरसँ जो। तोला ऑर्डर नहि तऽ राखबौ, हमरा हमरा देबो। नहि छै, चोर आबते सटि गेलै, तू सुन कए देला, जो निकल। पाहुन कर तबे ने देबै। हे माय, कथी लए जेतै? के हम नहि राख सकबो। तऽ अहाँ लए कहाँ छै? ओ तऽ हमरा लए छै ने, हमर घर वाला बाप कमा के राखना छौ। बाप नहि कमबै छै। खेतौ एहिठिना टिकटक बनेता। बाप नहि कमाइ छै तऽ की भेलै, घर वाला तऽ कमबै छै ने। बोली केहन बजै छै, जा तक कहि जीजा दै छियै जीते माय, ता नहि तक लगाउ हम नहि ओकरा हाथ। हँ, केहनो छै तऽ हमर मेहनत पाहुन बाबा। सहारा छै। जल्दी बैग ले, कपड़ा ले, ए, कपड़ा ले ने, हमरा सर की ताकै छै, निकल ने, हमरा नहि साहब चल सटि गेलै सौंसे नहि डराम जेतै चल, हमर सुन भाय, कऽ। नहि जेतै। नहि तऽ ई आनि कऽ की केलकै, अङ्गना सब टिकटॉक बनबै छलै हँ, गीत बनबै, तोरा हम झाँटि कऽ ने खर्रा बोढ़ैन लागम झाँटि कऽ तोरा हम निकालबो अङ्गना से। रोशना भैया और कते दिना रहते, कते नौकरी करैत रहते, जीजाजी का आबऽ देते घर से ने, ऐसे आइ लाइए के जेबै। दीदी, रोशना भैया कोना छियै हो? रोशना भैया। अरे कहली कि रोशना बोला, आबि गेलही? हाँ भैया, केना छ? खुटला खुटला अब बहुत भला भन्ना तू आबि गेलही, आब दीदा दी के दूगो बॉडीगार्ड भए गेलै। वाह। हाँ। अखनी एलही बौआ? ए अखनी आते दीदी। केना एलही, नीके छी ने? हाँ, सब बढ़िया छै। माय आर केना छै? माँ के ठीक छै। ले बैठ तऽ या बैठ। जा भैया बैठ। और सबका की समाचार? और सब ठीक छै। सब ठीक छौ ने? हाँ, गाँव सब भए गेलै, खाली दम तन भऽ गेलै। भऽ गेला? हाँ, आ कहलियै भैया कते दिना रहतै, आब लए कऽ जाइ छियै एकरा घर। ए अखनी हम ऑर्डर बहुत दिना रहबै। हम्म। हाँ, ठालो ठाल बैठो ठाल रहबै। जीजाजी की कहते, अब मरन की कहते, अब नहीं रह चलो। दीदाजी बहुत नीक आदमी छै, तू ल एलही न लह न, अब दीदा के दूगो बॉडीगार्ड भए गेलै न, तू खाना बनाबी है आ हम दीदा के आ दीदी के पलट पलट के खियेबै। बाबा अब एलही तऽ तूहू लह एहिठमा आ तूहू मेहमानी कर की। आ my बाप के सेवा करते? आ my बाबू तऽ अखनी छै तऽ ठेबा कए लेतै ने। तऽ घर में कनिये काम रहे छै। ए बहुते काम छै, हम घर से आयल छलियो कते दुबला पतला छलियै, अखन दिन पिट्ठा पहलवान भए गेलियै हम। हाँ से तऽ लगै छै। हाँ, आ दीदी का पाहुन के तऽ बाटे छोड़ दे, जखनी दे चाहे छियै से दीदी बना दे छै, आ पाहुन के तखने कहलू हमरा माछ खाइ के मन होइ छै, छोटबो ने कहलियै तुरंत लए के चलि आबै छै। आ दीदा दी के दे मैं ठो काला ना। रुसना रे। हाँ पाहुन। जीजाजी प्रणाम। प्रणाम प्रणाम, कखनी एलियै? अखनी आते छियै। ए बैठू। रुसना यौ। हाँ। बाजार चलू बुझलियै? हाँ। नहीं नहीं चौके पर। हाँ। 3 किलो खस्सी के मांस ला लै छी, बौआ एली ने। हाँ। खस्सी के मांस ला लेबै, आ राति में भोज भात चलते। हाँ। आ काल्हि खिना जे छै से अहाँके माय कहने रही ने हमर चलि जाय लए। हाँ। तऽ काल्हि खिना चलि जाइत रहब, हम अंगा पिनै छी। अच्छा तऽ तऽ हम मसाला या प्याज काटि लो। अरे बाप रे, मन के बात बुझि गेलै, अहाँ काटि लिअ। हेतै लिअ। हाँ, ले। ले, तू सब बात कर। ए, ए, बैठ, कतऽ जाइ छी कतऽ? ए, तोरा कहने रहियौ ने जे बैग ले लेता कपड़ा निकल निके रह। आ, ई के छै, कतऽ एलौ? ई ई हमर बौआ छै, छोटका छोटका। ए, तऽ ई कतऽ एलौ? इहो एलै तो दीदादी के बॉडीगार्ड बनेला। बॉडीगार्ड? हाँ। तोरा कहने रहियौ ने हमे काल्हि जे बैग ले लेता कपड़ा ले निकल जल्दी हमरा ठीमसँ। रुसना ये। हाँ। चलू, चप्पल चप्पल पिनू। एना सुनू ना। अरे दिन लगवा रे, ई सोरे के सोरे जे जर चली अपने बकने का हमरा ना निकल तोरे के पला रे, निकल निकल आइ घर से। ना बोलै ई छै। दुनूटा बॉडी गार्ड हम की करबो चल। ठंडा ए बोले। अरे तऽ कहलियै ने। ने, ई के छौ ई? कहलियै काल्हि जेबे करतै दाइ, खस्सी के मांस खिया दै छै सबके। खस्सी के मांस बड़ कर जा खाना छै सक धार न छै सक खाना के। ए जोन हमरा मुँह की ताकै छी जो। काल्हि चलि जेतै माइये। आ निकल बेग गे कोन। सुन ना। हाँ। तो रोज जो आइ काल्हि छियै की? दीदा कहलकै ने खटी मत खाइ ल। हाँ। गेल ए न अलग आबै छै, दुनू गोटे दै छियै खा कऽ तब देबौ। ए ए, ले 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 बेग बेग ले, उठा जल्दी जो ना ताकै छी की। कथी ले एना करै छियै ले ले? माइये? निकल जल्दी, खस्सी मांस खाइ छै। कथी ले एना करै छियै ये? 1000 2000 रुपआ किलो खस्सी मांस, खस्सी मांस खेतै तऽ पैर कऽ के छलै सुखा कऽ सोंठी एहिठाम आयल खा कऽ हमर पीठी पर हमर 40 मन धान उसनल रहियै, सब चलतै फक्का कए देलकै, डब्बामे ओरा देलकै। रे बौआ, रुसना नहि जाय ना। जो ना, जो ना, जो ना, हमरा टेंशन जो ना। रे बौआ। ए, की कहै छै आँय? हमरो कहै छै रहेला नौकरी। दुनू गोटे सोचने छलियै कि दीदा जेना बॉडीगार्ड के नौकरी मिल गेलै आ ई हरा सन गुड़िया, काला नागिन गुड़िया देखै लए नहि चाहै छै। अरे माँ कहलकै कि आइ भरि रहत अथी ने माछ खा कऽ देबै। रह देबो मांस के ना सुनली तऽ आब गमछा और नहि घुसकबै। आइए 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 दो दिना 2 दिना और। जल्दी निकल हे कुछ, जो ना, जो ना, जो ना, हमरा जो ना। 40 मन चाउर के तऽ दुख देली, सुड़ैर लेली एकदम फक्का के। माय मौठे डा बोटिए डा खा लेबै। हे! बोटिए डा। या तऽ हम एखन टका दै छै एकरा हम। देख देख। पैसा के द्वार पर वाला। आजू चल, निकल निकल। एकले छै। बड़ खेली। हे, सुनो। बाजी सुनो। बना सुनो। देली। ओना नहि बजो। नहि बाजू। दाना आइ कोन हम चीज के कमी छै हमरा? तऽ कथी लए ध्यान छै? एहन शौक सँ बजै छ तऽ एकटा मौस खातिर अखनियो कहै छै नहि घुसकबै। दाना हमरा अबक भए कऽ हम दै छियै ने मोले आठवा टूटते फलतो। खिया। हाँ। मौस मरि गेलो, खल्ला ढुकल छौ घरमे, जल्दी उठ जो ने, कीन लिअ खस्सी मौस आ खैया। दै छियै ठलाब दए कऽ हम दै छियै मोले दे पहिले तोरा नेंगलवा पिलवा दे फल्ला दे फेन ढुकै ह। हमर हाँ। पिता छी, माता पिता तोहर सारा पस। सुनू, एहन चंडाल नहि बनो, अहाँ द्वार पर के आयत? ए जाओ जाओ, चुपचाप जाओ। थूको फेकल कोई आयत? नहीं जाओ। मोलते ना तऽ फोन करते ना, अगर मोले मुँह देखले नहि जेबै। हमरा बेटा नहि छै, हमरा बेटा नहि छै, मुँह देखले ये। चल चल, डर आइ बोले आनि दे। तेहन मुँह काटी थो आ तेहन आत्मा काटी थो। जेबी कि नहि जेबी? जो ना। चल चल चल। तू लोग ना, हम दीदी के गोल लगाबै छियौ ना। जल्दी आ, जल्दी। फेर एना केना जाइ छी? एना एना केना जाइ छी? दीदी के गोल लगाबै छी, दीदी के हम गोल नहि लागल। ले जल्दी गोल ले दीदी का, निकल जल्दी। हैं कोलमी पुलिया चल, हम कहियो नहि गोल लागबौ, हम दीदी के गोल लागल छी हम। रे बौआ, जीजा मौस लाबऽ गेल छै, ख्याल ले तऽ दिअ। ले गोल लगनी ने। हाँ, देखी ना खाते खाल। चल निकल, छोड़ दो, चल निकल। चल चल चल, आता एक क्षण न रहे रहबो तोरा, चल चल, देखले चल, देखले चल मुँह। मौस भुसकल नहि जाइ। हँ, आइ तोरा हम मौस खा देबो ने। चल, कते बेइज्जत भेलियै, तहुँ बेइज्जत भेलियै, हमहूँ बेइज्जत भेलियै, दीदियो बेइज्जत भेलै। छोड़ ने, बेइज्जते नहि भेलियै, माइले नहि खेलियै। अपना गाँव सँ जे आयल छै तऽ सुखेले टूटल छलियै ने, आ दीदी के घर में खा के देखी कते टाका ढोइ हम अलगा लेलियै, कह तऽ। हाँ। लैती अपना गाँव में एते टाका ढोइ ढाल नहि ने। लाज नाम के तोरा चीज नहि छौ। चल, बहिन के दुआर पर एते दिना नहि रहै छै। चल न तऽ। आ कहलियै की? हाँ। पाहुना तऽ बदल गेले छै, आ कहीं अगर रास्ता में मिल गेलै पाहुन हाँ आ कहि देलकै बाबा चलू घर घूमि कऽ मठ खाइए के जाउ तऽ पहुना के बाद फिर के घर घूमि कऽ चलि एबै, मठ खाइए के गाँव देबै के। इज्जत प्रतिष्ठा छै कि नहि छै हमरा आरके? अरे बाबा, इज्जत प्रतिष्ठा दुल के बात छै, लेकिन मठ जे खेबै ने से मठ पूछ बहुत नीक छै दीदी, मठ मना। वएह तऽ बात छै, पेटे भात लाते पर तोरे छलियै तऽ। ले चल चल चल।